सार राति हम कनिके से बचि गेली हो दादा। ई सार सब जे है लुच्चा लफांगा सब काम चोर सब सार सबके काम धंधा है ना, जे जानै छै कि बुझै छै कि विदेश से आयल है सार ओकरा चूना लगबैके फेरीमे लागि जाइ छै। सार हमरो रहे 4-5 दिन चूना लगा देने, सार 5-7 हजार रुपया हमरा खर्च भऽ गेलै। आब ओही सार सबके चक्करमे पड़ब हम, भले हम एकान्तमे छी सार नहि तऽ। असगर भैया केना रे? प्रणाम प्रणाम। केना छै रूपचंद? ठीक छियै भैया, तू केना छा? हमहूँ ठीक छियौ भाई। ठीक छा? हम बड़ बढ़िया। हमरा नहि बुझाय कि तू बढ़िया छै। नहि कस रात में पीने छली ने बेसी। ए कहीं काम अरे। होत रहे। उ भीलमा से जोरे भटिले तू रही रात? तू हाँ। हम रही ना, हम ओहि दके जाइत रही, हमरो गुस्सा आबे, हम तऽ कल्टी मारि देलियै। सार सब बड़ नरहेल हो रे। दू ओहे भीलमा सब सार के 2 रुपया न रहे, हमरा 2 दिन चूना लगा देलक कहता। हम सब खूब पीबै छी लोग के, अब हमरा जे मन हम पियाबे। पिया दै छी तऽ पीतो हेबी ने तू? ना कोनो सार के पीने से हम। एते रुपया तू लाबै छी कतऽ से रे? कौन बेच दै छियै घर के। ए ए ए सुनलियै गाने तू खेत किने वाला छौ भैया। ई बात तू कतऽ से सुनि लेलियै रे? के कहलकौ तोरा एहन बात? ओ भैया हमरा जानकारी भेलै केना कह ना, सही बात है? हाँ सही बात है। कैला से? हमर गोरा वाला खेत बिक्री में। तोहर खेत बिक्री में हो? हम बात कर ने छी ओकरा से। कते केना कट्ठा? कट्ठा हमरा 12 लाख के कहने है। आ खेत बढ़िया है। 12 लाख कट्ठा? खेतो है कि? मर्द हम 15 लाख वाला कट्ठा 6 लाख के देबो तोरा। तो अपन खेत? त हम गोरा वाला देबो 6 लाख कट्ठा। रे तोरे जे घर के पिछाड़ी में उसे खेत? हाँ हाँ घरारी वाला। 6 लाख रुपया में? 6 लाख के कट्ठा हुआ। छोरा मजाक नहीं कर। मर्दावा जे हो मर्दावा। उ जमीन केकरा नाम पर हो? हमार नाम पर। सब जमीन घर सब हमार नाम पर, बाबू मोर तय कर रहल ना। सारे तार फेल में झूठ बजे की कथी? जमीन तो एकर बढ़िया है, कहे 6 लाख रुपया में। सारू तो गांव से 2-3 किलोमीटर भीतरी 12 लाख में ना करे छै के? सार के एकरे से बात करे। रूपचंद। हाँ। 6 लाख में देबी तो अपन खेत? दे जवान के पक्का है रूपचंद, इन्हीं में तो दारू पीने है। कते हो? 1 कट्ठा 3 दूर तक होता। 1 कट्ठा 3 धूर? 3 दूर तक होता। हाँ। एना करबे बेना बेटा करबे, हम न लेबे खेत, तोरे खेत लेबो लेकिन छोड़। तू बेना करो, बेना करो एको हजार में। पक्का? पक्का। आ देखबो हमरा फेरो हम अल्टर आदमी छियै। देखो, हम ओहिना तो पैसा तैसा है, हम विदेश से आयल छी, पैसा है हमरा, हम ल लेब तोरे वाला। वही बात तोरा हम तू बेना करबा तब ना हम बुझबे। हाँ तू पक्का छा। उठ उठ उठ। बाप रे बाप, ई रूपचनमा की करे पे लागल है रोपा? बियाने के बात है ना तो हम तोरा दै छियो, ले ई भेलो बियाना। अब तो अपना जमीन के बात नहीं कर सके छै कतौ। 25 रुपया? 25 रुपया बियाना भेलो। 25 रुपया? रे भाई सुन, तोरा एग्जाम्पल दै छी, दारू पानी पीने छै, मान ले चोर जे चोरी करी है कतौ तो 500 रुपया चोरेबी तो ओकरा चोरे कहै छै, आ 5 लाख रुपया चोरबी तो ओकरा चोरे कहै छै। तेहने मान ले ई 25 रुपया भेलो बियाना के, तो ओकरो बियाने कहै छै, आ एहिमे 10 लाख रुपया तोरा दी तो बियाने कहै छै। काहे चीज के कहै छै? ई जवान के पक्का भेल। कोनो बात नहीं। जमीन तू बात न कर सकै छै। रजिस्ट्री कहिया करेबे से बोल? रजिस्ट्री तोरा शुक्र तक ले। शुक्र देखला एक बेर हिमालय पर मिलबो। ठीक है जा। लेकिन दोसर को जे बात न कर सकै छै। हां करे ना, जवान के पक्का छै सब चीज। ले एहि में किनका बोल? देखियो कही हम रूपचंद, हम रूपचंद असगरुआ भैया से, असगरुआ भैया से जमीन बेच ले लिया, जमीन बेच ले लिया, शुक्र के रजिस्ट्री कर देबे। शुक्र के रजिस्ट्री कर देबे। एना कर दे। पहिना बट्टा सेना बट्टा सब कर लेलकी। कहता उ घर पछाड़ी के जमीन उ 6 लाख में बिकत है, हैं? ई 15 लाख के कट्ठा के जमीन के ई 6 लाख में बेच लेलकै। हाँ, जो जो भाग ले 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 खुशी है। आवे दिन मिठाई हमरा तरफ से चलते जो। कोनो बात नहीं, ले ले सार के जाय से पहले मार दे। के चक्कर में छोरा सब यार। कल दे चल। हो भाई हो, एक मिनट रुका त। हाँ हमार की बात? कहलियो है रूपचनमा साथे परिकाल से बतियाई छला है। अबे ई जमीन ले ली ओकरा जमीने के सिलसिला में बात रहल करू। अच्छा। ओकरे घर के पीछे में नहीं जमीन। हाँ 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 से 6 लाख में भी बात करके बियान ले लिया। अब शुक्र के रजिस्ट्री होते ला ले लिया, चल जेबे फेर विदेश। आ, शुक्र के रजिस्ट्रियो करो? हाँ। बाप रे, एक कट्ठा तीन धुर है। एक कट्ठा तीन धुर है से तो हमरा मालूम है। हाँ। लेकिन घरार एकदम नंबर वन है वो। अब छोरा के जरूरी रहले या हमरो जरूरी छले खेत लेके, पैसा बोइना ते जे है से खेत में घर में आती उड़ जैते। हाँ, ओहि हाँ। दुआरे कहली जमीन ल लै छी। केना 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 भेलो बात? अरे बात भऽ गेलै 6 लाख में हुंडे फुंडी। 6 लाख में हुंडा फुंडे? हाँ, हाँ, बड़ बढ़िया जमीन, हम वही दुआरे थाम ले लिया। अच्छा, जा जा, तू घरे जा। ई छौरा के घरे जाके कह पड़ते, न तो ई छौरा की करते न करते कोनो ठीक न है। खेत तऽ बहुत बढ़िया किनले हमर मर्दबा। ओम्हर से झटकाबऽ पड़तै आड़ि के, आड़ि आ खेत मिलले जाइ है। कते नीक खेत कीन लेले है हमरो घरवाला, लेकिन बड़ चलाकी मानऽ पड़तै। विदेश से अयलै यऽ आ फटफट जमीन जथा किनने जाइ है। हे भगवान, एहने हमर घरवाला प्रगति करैत रहै आ एहने धन सम्पत्ति अर्जित रहै। गै गे, गे, आमके गाछी सब है। ये एहि बाजी तऽ फायदे फायदामे छियै। आमके गाछी लागले है, खेत बेच लेले इहो रूपचनमा कि जाने गेली कोन बिहार लागल छलै। कते घास पात है आ सबके एक दिन लऽ हाय हाय हाय, के छै हमरा खेत में? या निकलू ता जा। अहाँ अहाँ कथी करै छै हमरा खेत में? जा कनिया, ये ना तू कला बजै छै है? ये दीदी, हम तऽ अपना खेत में अयलियै, लेकिन अहाँ हमरा खेत में कथी करै छियै? घास पास के ला उजारै छियै? हमरा बकरी नहि है खाइ ला। है कनिया, तोहर दिमाग खुसैक तऽ नहि गेल छौ? आब कोन खेत? आब ई खेत हमर भऽ गेल ह। ये दीदी, आइ अप्रैल फूल नहि से अहाँ हमरा बेवकूफ बना देब। ओहन मजाक केला करै छी? हे कनिया, तोरा एतबो याद नहि छौ जे तू सब जमीन बेच लेने छ आ फेर वही जमीन पर हक जताबै ये छ? दीदी, कहाँ हम जमीन बेचली? तऽ हमरे खेत हवा। अहाँके कोई गलत फहमी भेल होत, मिसअंडरस्टैंडिंग। हे कनिया, हे एते बुड़बक हम नहि छी। हमर घर वाला परसुए रजिस्ट्री करबेलक ई खेत तो के। हम तऽ कहबे नहि कैलियै, तऽ के करवा देलकै? तऽ ई जमीन केकरा नाम पर छौ से कहा। हमरा साई के नाम पर। तऽ तोहर साई जे रजिस्ट्री केलको तऽ तोरा केला रजिस्ट्री चाही से कहता। आ हमर घर वाला, मतलब कि रूपचंद बेचवा देलकै जमीन। हे कनिया, ई रूपचंद बेच लेलको जमीन। हमरे घर वाला नहि कहै छौ, परसुए रजिस्ट्री करबेलियै तब ने हमरा खेत मिलल, नहि तऽ हम तोरा खेत पथार में कोई आबै छलियो से कहता। नहि दीदी, हमरे से गलती भऽ गेलै, लेकिन अहाँ पूरा श्योर छी कि बिका गेल है? गे माय, गे माय गे, कैस नगदी गन ले छी तोरा घर वाला के? केहन बात बज से कहता। तोरा से हम सब ठक फुसा आदमी लगै छियो? ये दीदी, हम बुझलियै हमर खेत बिका गेलै, लेकिन अहाँ किनलियै कते में से तऽ कहू। आइ हे कनिया, ई बात तू हमरा से पूछै छ तऽ तू घर वाला से नहीं पूछ सकी छ? ये दीदी, हमरा ई बात के अतबो जानकारी नहीं आ। जानकारी रहते तऽ हम आप हुरकैती अहाँके, हम कहती हमर खेत है। आइ हे, ई जमीन खेत तोहर बेच लेलको से तोरा मालूमो नहीं छो? कथी कहू, केहन केहन के नसीब में बता गेल। कहू, परसुए बेचल के हमरा भीतर भी भनक को नहीं लागल है। हे कनिया, तऽ हमरा सबके ई मालूम नहीं छलो। हमर घर वाला जानते छो, जब कनिके दिन भेले विदेशी ला हाथ पर ढोआ छलै तऽ कीन लेलियै बैंक पे। कहली छोड़ू, कथी लगायब। ठीक है दीदी, कोई बात नहीं। अहीं सबके जिंदगी निमन, अहीं सबके घर पर निमन भेटल है। हमरा तऽ किस्मत में ई बता गेल। एक तऽ दिमाग खराब करे। कहू तऽ केना खेत बेच देलकै? हे कनिया, तऽ कोनो मजबूरी होती ना। कोनो मजबूरी नहीं। हमर घर तऽ कते निमन चलते है, सब कुछ हमरा घर में होते है, कते के मजबूरी पड़ते? हे, कर्जा बर्जा होतो तऽ रूपचंद बुझल कोई कनी मनी जमीन बेच के। नहीं है, कोनो कर्जा वर्जा नहीं है। हम पहले घरे से आबै छी, पूछ के कैला या ना कैलकै। छोड़बै ना हमर दवा के हम। गे माय, गे माय गे, केना रूपचंद आब चुपे चुपे बेच लेलकै? जाइ छी, हम अपनो मर्दबा से पूछि लै छी, खरियार के जमीन रजिस्ट्री करबैले कि नहि करबैले। फेर ओ जमीन हम कीन लेली आ काल्हि भने कोनो मुद्दे तुद्दे डालि देत, तब हमसब एहन काम नहि करै छी। जाइ छी, हमहूँ मर्दबा से पुछबै पहिले, तब हम एहि खेतके हम कुछो करब। दूध तोरी के कैला बजै छै? बच्चा तऽ तोर यही हौ। हाँ तेरी के, बुझली? ए खो ना, तू खैबी तब ने एकरा पेट भरतै। तऽ झुटिया यही हो बच्चा, हल्ला नहीं कर। ये हाँ। ये सुनू, कनि घुसकू ना। अरे बा, अहाँ कैला मना हड़बड़ायल छी? ये हम हड़बड़ायल नहि छी, हमरा बड़ी बड़का टेंशन भऽ गेल। अरे बा, अब ये कते बढ़िया छलियै, अब कथी के अहाँके टेंशन भऽ गेलै? कथी भेला? ये हम रूपचनमा वाला खेत में गेल छलियै तऽ ओहि तऽ लवली कनिया भेटल छल। तो लवली कनिया कथी कहै है जे हमरा बिना पुछले ई खेत बेच लेने हब, हमरा कोनो चीज मालूमे न हब। दूबा तो उ अपना सबके टेंशन है। रजिस्ट्री अपना नाम से भले जानो रूपचनमा, रूपचनमा के परिवार। ये केना नहीं टेंशन होता है? मान के चलू काल भने जे ओकर उ रूपचनमा के बहू जे निवेदन तिवेदन द देते, केस उस कर देते त फंस जाए। रूपचनमा बहू के बाप मतारी जे निवेदन देती ना फंस सकै छी, पैसा देले छी ना, वो ये पैसा देले छियै, गवाही है, रजिस्ट्री भेलै है, तो उ हमरा पर निवेदन दे देत, उल्टे उहे फंस जेतै। कोनो ओकरा से हम जबरदस्ती जमीन लेलियै। ये वही बात के त टेंशन होय जे कभी काल रजिस्ट्रियो भेल जमीन। नहीं, निधोक रहू ना, रजिस्ट्री भेल जमीन कथी लोग के जीवन बर्बाद कर देते, अब बेईमानी कर लेते। रजिस्ट्री कह देने है सुपत, सुपत उपाय लेने है, खुशी से जमीन बेचने, खुशी से हम जमीन किन ले छी। अहाँ बिंदास रहू, रजिस्ट्री अंगूठा छाप भऽ गेलै, जानो उ। त यहाँ एको बाजी हमरा नहीं कहले जे ओकर परिवार नहीं मान रहल है ना। ओकर परिवार के ओकर टेंशन है ना, ओकर परिवार के हम ठीक कहे नहीं, से त अहाँ सही कहै छी। हम त मान लू दोसर जमीन के रही बात करू, छोड़ आली उमर से कहियौ हमर जमीन लेबा 6 लाख में दऽ देबो, हम थैप लेलियै, हमरा कहलक हम लऽ लेलियै, हम जबरदस्ती तऽ ओकरा से न छीन लियै। वो है हमरा एहि चीज के टेंशन भऽ गेल, हमरा नहीं। कनिया कहलक तऽ। टेंशन में तऽ आब उ दुनू प्राणी रहो, हाँ अपना से अहाँके रोकलक। ये रोकलक नहीं, मारते के कोनी खींचे लगले कनिया घर ही वही खेते में। हाँ तो ओकर समस्या है, उ जाने रूपचनमा आबू, छोड़ू टेंशन। ये ई रूपचनमा लेकिन कहियो नहीं सुधरे वाला है, कते बढ़िया ओकर परिवार है, घर द्वार सम्हारिए, आ ई दारू पानी के चक्कर में अहाँके रूपचनमा दियाद है जे ओकरा बारे में सोचै छी अहाँ? याद नहीं, लेकिन उ हमरा बुझाय, हम तऽ एते दिन से सोचै हाँ, छलियै। एना करू ना, दऽ दियौ जमीन, दऽ दियौ, दऽ दियौ जमीन। ये से हम नहीं कहै छी। तो तोरी। ठीक है, लू छोड़ू, ओकर टेंशन हम नहीं कुछो कहबै। कहलियै अब हम जाइ छी बाजार, याद या मीठा लाबे भैंसी के लागी। जाओ ना, देखू ना केना हर पे बच्चा आ, यहाँ जाइ छै पोरा आनि के दियौ तऽ हम अबै छी बाजार से। लू हम पोरा तब दऽ दै छियै। अरे वाह, मोके घर बंद कर के कतऽ चलि गेलै, चलि गेल, कोनो बात नहि, कतऽ गेल होतै एबे आबै रे। अब हम घर छोड़ के जाइ छै गे। हम कतऽ नहि गेल छलियै, अहाँ कतऽ गेल छलियै? हम गेल छलियै कनिका घूमऽ। अच्छा घूमऽ गेल छलियै, बड़ निमन घूमऽ गेल छलियै। एगो बात कहू तऽ, हम गेल छलियै अपना खेत में बुझलियै, तऽ ओ जे छलै उछलनपुर वाली दीदी हमरा अपने खेत में घुसऽ से हमरा मना कऽ देलक, हमर हे कहै छलै, ओकर केना कऽ भऽ गेलै हमरा से जवाब दू तऽ कनिका। हैं? जब कभी उछलनपुर वाले के खेत में चल जेबै, कभी उछलनपुर वाले के खेत में, हमर खेत में तऽ केना खा? पागल के। ये अपन खेत के ने चिन्हतै से कहू तऽ, ओ अपने खेत छलै गोरहा वाला जे छै ओ अपने खेत है, एते दिन से जाय अबै छी तऽ हमरा दिमाग में नहि रहतै घुसल, आ कि गोगे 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 करै छी से। से हमरा बेसी बात नहि ना, ला कथी कुछ खा रहा हूँ, भूख लागल है। खाइ ला तऽ देब, लेकिन हमरा जवाब दू ना केना हमरा खेत से निकालै छलै। लग जवाब। लाखो करा पी ले छो तऽ बताइयो ने। मार मुंह मत। कह दे छुकर पुटा लो ले, हम जे कुछ देबो से बाजऽ लायक मुंह नहि रहतो। उछल बुला दीदी हमरा केना कहलकै कि अहाँ के घर वाला हमर वाला खेत रजिस्टर कऽ देलक। नहीं, दिमाग जो चले उछल वाली के नाम रजिस्टर कर देबे के? हाँ? कोनो हमरा नाम पर खेत, खेत हमरा नाम पर के बाबू के नाम पर खेत। हे तऽ बाबू के नाम पर तऽ बाबू बेचल के, बाबू तऽ कहिया के कहानिया में चलि गेलै। दिमाग नहि मोहे, बाबू डहनिया में जाए से पहले होते ओकर नाम पर रसोई कऽ के गेल। बाबू जे रहते बेचने तऽ माय के नहि रहते खबर, माय तऽ बाबू मरि गेल तऽ माय मर गेल तऽ माय कहाँ हमरा कहल कि कहियो। माय कहाँ कहलै? ओकरे आदास कमजोर भगल रहे, ओकरे आदास कमजोर के चक्कर नहीं थी, पूरा जमीन बिरा गेलै। अच्छा हम तऽ नहि रहियै धरती पर, हमर यमराज लोक गेल। जैसे बात तू तो ना ना ले, तहने माय के आदास छलै बिगड़ल, माय मरि गेलै, माय के की था? ओहि खेत में कुछ तऽ लोचा है आ उ हम था लगा के रहबी मर्दा। अरे रूपचंद छै रे। गे उ खेत हम बेचबै केला सकत, हमरा पैसा नहीं है। हाँ? कथी भेल कनिया कैला झंझट करै छ? कथी कहिए काका, एगो बात कहिए गाल नहीं लागत है हबा, अपन जे खेत है गोरहा वाला उ खेत ही केकरा ने केकरा नाम पर रजिस्ट्री कर देलकै। आ पूछै छी तऽ हमरा कही बाबू मरे से पहिले कऽ के गेलै फलना के नाम पर। बाबू मरे से पहिले नहीं रजिस्ट्री कऽ के गेल ह कनिया, बात बुझल? ई जते नौटंकी कल कहा ने सब हम देखने छियै, आ जेकरा साथे बेचने ह ओकरा साथे हमरा बातो भेल ह। ये ये कनी उठू ना काका, कुछ कहै है काका? आप कहू तऽ हिनका कथी था है? हम ए रूपचनमा कह दियो तू असगरवा हाथ है। तू हमर बात हम तो हाँ आप कहू तऽ। असगरुआ हाथे कने आई 15 ए, लाख। तो तू बात बोल तो ऐसे जेबा। ए, हम जाओ। नहीं काका, ई कहत हमरा हम सुनबै। एकरा एकरा छोड़, चुपचाप रहबे कि नहीं रहबे? ए, देखो कन्या, हमरा सामने में ई छौड़ा असगरुआ से 15 लाख के जमीन 6 लाख में बेचलक ह। आ बैना बेटा वही कल कह, आ वो बैना बेटा कत 25 रुपया में बैना बेटा केने छल, हम देखलियो ई आंख से। जमाई जमाई, 15 लाख के खेत ई मर्दबा मुचिरा 6 लाख में बेच देलकै। तो उछल पुराई दीदी हमरा खेत में नहीं घुसा दे चलो बाप। वो 25 रुपया भइना लका रे, लाज नहीं भेलो कौन को मुचिरा हाय बेच दी बेटा करे छ हमार। बाबो बाब, हम तो कतौ गेने रहली, कथी कहिए काका, हम तो बर्बाद भ गेली। आब ई दारू पीबा के चक्कर में हम कोनो दिन बिका जाएब, हम तो बर्बाद भ जाएब एकरा चक्कर में। अब बाप कन्या अकेला कौन छा? सुना, सबसे पहले तू की करा तो अपना नहिरा फोन करा भाई के चाहे बाप के, आ जेहो संपत्ति बाँचल हो कहो ओकरा रेख देख कर, तो न तो ये रूपचंद मा पूरे जमीन के चाट पोस के खा जतो, पता नहीं लागत तो ढेकारो नहीं करतो। सही बात कहलिए। ए सर काका, देखो देखो देखो, हमरा कन्या के तू गलत बात से सर छुपा देबो। हाँ हाँ, हमरा छबे तो कनिया जे कहलियो ते बात विचार करा, हमरा कह के छले हम कह देलियो। सर तू गलत बात तोरा तू चल घर तब तोरा देखो, चल चल ना।